हिन्दू धर्मके जे हमर प्राचीन एकटा माता सीताजीके जाहिठाम जन्म स्थान छलै, आ एहिठाम मन्दिर बहुत बढ़िआँ नहि छलै, आइ एतेक विशाल मन्दिर बनतै ताहिमे काफी एहिठामके लोकके खुशी छै। मिथिलाञ्चलके बहुत दूर दूरसँ लोक आयल छै, कहाँ सहरसा, दरभङ्गा, मधुबनी तकके लोक एहिठाम आयल छै आओर काफी उत्साह छै लोकमे जे चिरपरिचित एकटा माँग पूरा भऽ रहल छै, तैँ लोकमे बहुत खुशी छै। हमरा सङ्गे एखन डॉक्टर रामप्रीत पासवान छथि। हमरा सब एखन पुनौरा धाममे छी आओर जाहि तरहक उत्साह एहिठुनका लोकमे देखल जा रहल अइ, एकटा कहि सकै छी जे सदियोके प्रतीक्षा छलैए आओर ओहि प्रतीक्षाके आइ पूर्ति हमरा सब होइत देख रहल छियै। केहन लागि रहल अइ? देखू, आइ पूरा मिथिलाञ्चलके लोक खुश छै, खास कऽ सीतामढ़ीके लोक बहुत खुश छै आ बहुत जबरदस्त उत्साह छै एकरामे। वर्षों वर्षों से जे लोकके सपना छलै जे पुरना धाममे माता सीताजीके मन्दिरके निर्माण होइ, जकर आइ हमर माननीय अमित शाह जी गृह मंत्री आओर मुख्यमंत्री आओर पूरा नेतृत्व एन डी ए एक गवाह छै आइ जे ओकर शिलान्यास भऽ रहल छै आओर बहुत जल्दी माँ सीताके मन्दिर बनि जेतै। जे लोकके जे सपना छलै ओ सपना पूरा हेतै। चूँकि जाहि तरहक भीड़ छै, हमरा लगैए जे मतलब हजारोके संख्यामे लोक जे छै से चलि रहल छथि एक सङ्गे, किछु मतलब जगह जे छै से एहिठाम कम पड़ि रहल छै। जाहि तरहक उमस छै अन्दरमे, मतलब लगै छै जे फिट आबि जेतै, मुदा चाहे ओ मौसमके मिजाज होइ, हर 2 मिनटपर मौसम बदलै छै, कखनो रौद, कखनो बरसात, कखनो किछु, आओर तुरन्त जे छै से चीज परिवर्तन होइ छै, लेकिन लोकक जे इच्छा छै ओ इच्छा शक्ति एतेक दृढ़ छै, ताहिमे कोनो परिवर्तन नहि देखना जा रहल अछि। वर्षा भऽ रहल छै, उमस छै, गर्मी छै, लेकिन तकर बावजूदो लोक माननीय गृह मंत्रीके आओर मुख्यमंत्रीके भाषण सुनऽके लेल एकदम तत्पर छै एतेक गर्मीके बावजूदो। आओर लोकमे एकटा एहन उत्साह छै एहि सनातन धर्मके प्रति जे अपना आपमे एहिठाम लोक कोइ डांस करै छै, कोइ भजन करै छै, कोइ कीर्तन करै छै, कोइ अमित शाह जीके आओर मुख्यमंत्रीके भाषण सुनऽ लए व्याकुल छै। तऽ हिनकर हिन्दू धर्मके जे हमर प्राचीन एकटा माता सीताजीके जाहिठाम जन्म स्थान छलै, आ एहिठाम मन्दिर बहुत बढ़िआँ नहि छलै, आइ एतेक विशाल मन्दिर बनतै ताहिमे काफी एहिठामके लोकके खुशी छै। मिथिलाञ्चलके बहुत दूर दूरसँ लोक आयल छै, कहाँ सहरसा, दरभङ्गा, मधुबनी तकके लोक एहिठाम आयल छै आओर काफी उत्साह छै लोकमे जे चिरपरिचित एकटा माँग पूरा भऽ रहल छै, तैँ लोकमे बहुत खुशी छै। विपक्ष चुनावसँ जोड़ि कऽ सेहो देख रहल छै एहि मुद्दाके, की कहऽ चाहबै? देखियौ, विपक्षके कामे हइ आलोचना केनाइ, ई तऽ नीको काजके आलोचना करै छै। तऽ विपक्षके पास कोनो मुद्दा नहि छै, ताहि दुआरे विपक्ष हर बातके चुनावेसँ देखै छै। तऽ ओकरा की करबै, चुनावके एखन बहुत समय छै, लेकिन जाहि कामके जखन समय होइ छै, जमीन उपलब्ध नहि छलै, जमीन भेटलै, जमीन भेट गेलै तऽ आब ओकर भूमि पूजन आओर शिलान्यास भऽ रहल छै। ताहि दुआरे विपक्ष मुद्दा विहीन छै आओर ओ हर बातके चुनावसँ देखै छै। लेकिन एहिठमन चुनाव एतेक भीड़ जे छै, पूरा नेपाल तकके लोग आयल छै, दोसरो देशके लोग आयल छै, ये भीड़ अपना आपमे दर्शबै छै जे एहिठमन कोनो चुनावके दृश्य नहि छै, माता जानकीके मन्दिरके निर्माण भऽ रहल छै, तैँ लोकमे बहुत ज्यादे खुशी छै। बिल्कुल कहि रहल छथि जे एहिठाम चुनावके कोनो बात नहि छै, ई मिथिलावासीके जे छै से हृदयसँ जुड़ल चीज छै आओर तैँ हमरा सब एहिठाम जे छै सबगोटा आबि रहल छी, हजारक हजार संख्यामे लोक एहिठाम आबि रहल छथि। बनल रहू हमरा सब सङ्गे आओर एक एक मिनटके जे अपडेट छै से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अहिना अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।